गोस्वामी श्री काशीश्वर जी जे छथिन से श्री चैतन्य महाप्रभुके परम भक्त छथिन। हालांकि दीक्षा शिष्य तऽ श्री ईश्वरपुरी जीके छथिन। ओ पहिले अवधूत सन्यासी छलखिन, तीर्थ तीर्थ भटकैत रहै छलखिन, विचरण करैत रहै छलखिन। एक बेर एहन भेलै कि एकटा मार्गमे रातिमे हुनका एकटा भूत भेटलनि। भूत से पूछै छथिन की चाहै छी अहाँ? तऽ भूत कहै छथिन हम अहाँके मारऽ चाहै छी आ मारि कऽ भूत बनाबऽ चाहै छी। तऽ कहलखिन से किया? तऽ कहै छथिन किया तऽ अहाँ जे छी से हरि नाम से हरि कीर्तन से दूर छी, विमुख छी। अहाँ सन्यास तऽ छी लेकिन हरि कीर्तनमे अहाँके मन नहि अछि, ताहि दुआरे हम चाहै छी एनाहियो अहाँ जीवैत भूत छी, हम चाहै छी कि अहाँके मारि दी आओर अहाँके मरल भूत बना दी, प्रेत बना दी। किया तऽ जे जीव भगवानके कीर्तन से दूर अछि ओ तऽ मरल भूतके समान अछि। तऽ कहलखिन ई बात ठीक छै। मने मन हरिनाम संकीर्तन के संकल्प केलथि और संकल्प करिते देरी ओ भूत जे छल ओतऽ से भागि गेल। आगे जाकऽ नीलांचल धाम एलथि, श्री महाप्रभु से मिललथि और ईश्वरपुरी जी कहने छलखिन कि श्री चैतन्य महाप्रभु के सेवामे लागैके लेल आइ चैतन्य महाप्रभु के संग एलखिन हन हुनका सेवामे सेवा करैके लेल, लेकिन महाप्रभु हुनका स्वीकार नहि करै छथिन, या तो गुरु भाई छथिन ना, ताहि दुआरे स्वीकार नहि करै छथिन। लेकिन श्री काशीश्वर गोस्वामी जीके एते सुन्दर भाव छलनि कि भाव देख कऽ महाप्रभु अपन सेवामे लगा देलखिन। श्री काशीश्वर जी जे छलखिन से हट्ठा कट्ठा छलखिन, हृष्ट पुष्ट छलखिन। जखन अपन महाप्रभु श्री जगन्नाथ जी के दर्शन में जाइ छलखिन तो भीड़ ओहिठुना जुटि जाइ छलै। तो श्री काशीश्वर पंडित जे छलखिन सएह ओहि भीड़के हटाबै छलखिन आ भगवानके सुन्दर से दर्शन करै दै छलखिन। समय के साथ महाप्रभु कहलखिन अहाँ चलि जाउ वृंदावन धाम और श्री वृंदावन धाम में श्री गोविंद जी के अहाँ सेवा करू गो। तो श्री काशीश्वर पंडित जी गोस्वामी जी वृंदावन धाम एलथि और श्री गोविंद देव जी के सेवा में लागि गेलथि। अति सुंदर भक्त। कहियो जय जय श्री राधे श्याम निताई गौर हरि बोल।